नमस्कार, हम छी गुंजन श्री। मिथिला चैप्टरक पॉडकास्ट सीरीज भोर कहैत अछि मे आइ प्रस्तुत अछि सुरेन्द्र झा सुमन, कविता नारी वर्णना। नयन नयन वंकिमा, जनु मदन मीन बझैछ बंसी घुमा। स्मित अधर पर हँसी, दीन देखारे क्षितिज पर उगथि जनु शशि। हृदय हार हृदय हार ई गिरिशिखरसँ चलल अछि विमल धार की? काञ्ची डरकसक व्यञ्जना शून्यता अङ्कसँ हो जेना दश गुना। नुपुर पैर नुपुर बजय कि अधोमुख कदलि पर विहग दल कुजय।